यौ कहलहुँ कि एगो बात कही। कहू ने। आ कहै तऽ छी फेर तमसा नहि लागब। अहाँ खाना खेलहुँ? हँ, हम तऽ खा लेलहुँ। बहुत नीक, बहुत नीक। आ कहै छी कि जे यौ हमहूँ कतहु काम ताम करऽ चाहै छी। ओ कलुआ बौआ छै ने, हुनकर भौजी करै छै काम, तऽ हुनका कहलियै अपना भौजीसँ बातचीत कऽ कऽ आ कतहु हमहूँ काम करब। ये कोनो चीजके अभाव ये घरमे? हैं, कोनो चीजके अभाव ये? कलुआके भौजी करै छै, कलुआके कनिया करतै या जे भी केओ करतै, हमरा कलुआके घरसँ की मतलब? एगो बात हम हैं? कहू। फलामाके घरसँ की मतलब हमरा? लोकके अभाव रहै छै तखने लोक काम करै छै। हँ, बुझलियै, देखियौ हमर घर दोसर हिसाबसँ छै, गार्जियन नहि छै ताहिसँ की? हैं? आब अहाँ सोचियौ दिमाग लगा कऽ जे अहूँ काम करै छियै, हमहूँ काम करबै, दूटा रुपैआ हेतै। अखन तऽ दूटा रुपैआ बचै नहि यऽ। हँ? ये ओहन रुपैआ नहि चाही जे की कहू, मौगी जेतै काम कर आ घरमे जे छै लक्ष्मी लऽ कऽ आबी। हैं, घरक लक्ष्मी जे छै बाहर जेतै, अच्छा लगतै? अहाँ सबके दिमागमे गुस्सा भरल यऽ, बुझलहुँ ने? हँ, तऽ हमरा भुस्से अथी दिमागमे, बुझलियै ने? देखू, हम कमाइ छी, कोनो चीजके अभाव होइए तऽ हमरा कहू, हम पूरा करब। की कहब? बुझलियै? हम देखते नहि छियै, पैसे नहि रहैए घरमे तऽ हम की कहब? मुँहक बात मुँहेमे राखै छी, आओर अहाँके की कहब? आब हमेशा जे छै मुँह फुला कऽ जे बैसबै, एनामे मुँह फुला घोटेबो कऽ करतै? थोड़े ने बैसै एनामे छी। खानो खुएतै? खाना अहीं लेल हम बताउ। अहाँके रोकै छी? अहाँ खाना खाउ ने। हैं? अहाँके जे मोन हैत से अहाँ करू, लेकिन हमरा जे किछु मोन हैत तऽ हम सेहो नहि सर बाजि समाजमे सकै जे छी। जेबै अहाँ नौकरी करऽके लेल, अखने 10टा हमरा थूक एगो बात अहाँ कहू, शहर समाजके हमर बात जे बाप अहाँ जे करै छलियै बड़ा छियै प्रतिष्ठित आ आदमी सुनू छलियै। पहिले हमर बात। बाप बाप चलि गेला, ठीक छै ने? बापक नाम लऽ कऽ नहि अहाँके दिल कटत। ये बाप आइ चलि सँ गेलै दू ने, महीना लेकिन पहिले अपन हँ इज्जत तऽ आइसँ छोड़ि पहिले जे काम छूटि गेल छल तऽ के सर समाज दै छल, दै छल? हँ, तऽ फेर कतेक काम दिन लगलै तकलीफ कि नहि सटलै? लगलै? लागलै, ये लेकिन कतेक दिनका बाद? देखियौ, कतेक बेलना बेल कऽ ऊपर वाला के घर में देर छै, अंधेर नहि छै। हँ, तऽ ओ छै, बुझलियै? लेकिन हैं? इंसान ऊपर वाला इहो कहै छै इंसान के नीचा मे अपन कर्तव्यो करै लेल। हाथ पर हाथ दऽ के जे बैसल रहबै तऽ से की हेतै, से कहू ने? है। नहि हमरा बाल यऽ, नहि बच्चा यऽ, नहि घरमे केओ यऽ, दू प्राणी छी। हँ, आ दू प्राणीमे जे हमरा बच्चा तऽ नहि होइए, तऽ भाय ई तऽ सोचबै जे बचेबै तखन ने काल्हि खुना फेर आओर जिन्दगी ये बढ़तै बचत आओर नहि करऽ वाला बढ़तै, आदमी जे छै जीतै। लाखों करोड़ कमा लेबै ने, ओहो नहि बचत, बुझलियै? एहनो हैं? कतहु नहि होय। नून अहाँके रोटी खायब, लेकिन कहलासँ जे छै सुख से जियब। अहाँके कहलासँ बुझलियै? हैं, मुँह फुला के बैस जाइ छै सीधे। अहाँ ई सोचियौ ने, 5000के जब आइ काल्हिके जमानामे 5000के रुपैआसँ की होइ छै से? हँ, चलै छै, चलतै, लेकिन अहाँके कहि देलहुँ, नौकरी वाला ख्याल जे छै दिमाग से हटा किछु दियौ। लैयोके मोन के करैए, कहलकै अहाँके किछु नौकरी अथियोके के लेल? मोन करैए तऽ सेहो नहि खरीदबा हम अथी कहलकै करै की छी। या ओकर खरीदबा भाउज कहलकै? हमरा ओकर भाउज से हमरा बात भेल छल, हमही कहने रहियै। ओकर भाउज हमरा हँ, तऽ किया जाइ छी कहब? हुनका भाउज, ओकर भाउज किया के कहब। कहबै हमरा हैं? भाउज के किछु? हम कहने रहियै यौ। जे अहाँ अपने जे नहि करै करऽ छी देब हम ने तऽ हम नौकरी। जायब करब, ठीक छै ने? बहुत अहाँके पामुजीमे रहलहुँ, आब नहि हम रहब, ठीक छै? तब फेर पुछलहुँ कैला? तहन तऽ फेर चलि जैतू। चलिए जा, पुछलहुँ जे की कहै छी। की एक कहै छी? पुछनाइ हमर हक छै। हँ, तऽ हक छै तऽ हमरो बतनाइ हक छै, बुझलियै ने? हँ। अहाँके नहि करऽ के यऽ, घरसँ जे छै ने कदम नहि निकालबै। अहाँ बुझलियै? कहले से नहि निकालबै से अहाँ रहू, काम करै लए जाउ, भरि दिन काम करै छी, काम करै लए जाइ छी, काम करै लए जाइ छी, आ कमा कऽ एतेक आबै छी जे दू आदमीमे नहि अथी होइए, बचत ये होइए। हमरा ताना नहि मारू, ई ताना घोटेबो नहि नहि करतै तऽ मारू। लऽ जाउ खाना। हैं? लऽ जाउ खाना। खाना के बेर में एहन एहन सब सब निकालै छियै, जेना केकरा कखन खुएतै खाना? कखन कही, पूरा दिन तऽ अहाँ काम करैत रहै छी। हँ, तऽ ठीक छै, आब कहि देलहुँ ने, आब खाना खा देब हमरा। खाना खाय आब खाना खाय लेल कोनो हाथ पकड़ने छी? खाउ ने तऽ। पैसा नहि बचै छै, अथी नहि होइ छै, हैं? की झूठ बचै फूस छै के जे यौ? की बचै छै? हँ, कएटा रुपैआ हमरा दै छियै महीनामे जे लिअ साड़ी लऽ लिअ, अपना जे मोन यऽ सिंगार पटार के चीज से लऽ लिअ? शौख ये, शौख ये नौकरी करऽ के। शौख। हैं? तऽ रहत हम ने घरमे शौख। बैसै छी, अहाँ जाउ नौकरी करू। सबके शौख रहै छै, तऽ ठीक छै, अहाँ घरमे बैसू, हम जाइ छी नौकरी करै लेल। बाप ये बाप रे। लाज हमरे आधा दे जब बुझे है कि हम कोढ़ियो से कोढ़िया छियै जायब तैयो नहि तऽ हम जेबे करब। ए भौजी। हँ। की करै छियै? हमर भौजी बोले चलिए तऽ। आबै छी भाइ, खाना खाइ छी तऽ आबै हँ। छी। कालू, एकटा बात बता तऽ, तोर भौजी जे छै ज्यादा जे छै मुखियाइन भऽ गेलो की? हँ, तऽ एहिमे मुखिया की भेलै से? हमर कनिया के जे नौकरी पर लगाबऽ छै। हँ, हमर भौजिए कहलकै हन चला। हँ, हमर भौजिए कहलकै। हँ। हम मरै छियै खाय लेल, मरै छियै कथी? अय्यो, अहाँके पगला भौजी लागलै। के हम कहने रहियै बौआ यौ, बुझलहुँ ने? हँ, तऽ ई तऽ हम अच्छा बात हो, तोरा खुशी होबाक चाही एहि बात लए। नहि, एकरा खुशी सबके होबाक चाही। प्रतिष्ठा अपने कम जकाँ भऽ बुझै छै, जेतै, अपने इज्जत घर जकाँ कम बुझै भऽ छै जेतै। जे मौगी सब जाइ छै काम करऽ के लेल, मर्दावा देखियौ से बैस कनि, कऽ देखियौ। हैं? ओ देखियौ तऽ बच्चा। अच्छा ने बात कि मौगी मरद सब कमाइ है। यौ, हम कहने रहियै, बुझलहुँ? हँ, ये भौजी, जब भैया मना करै छल तऽ केना हमरा भैया केली कहै? कहलहुँ तऽ नस कटि जेतै, बुझलहुँ ने? बड़की हँ, टाके तऽ हमरा नाम छै घर ने। के हम भैया समझा दै छियै। हौ देखा, जेना घरमे तू कमा चाह चाहे नहि कमा चाह, अगर भौजियो कमा के आनता तऽ आर अच्छा बात ने। नहि। कोनो अच्छा बात नहि, कोनो अच्छा बात यौ रे बौआ, हमरा बाबू के सएह बारे में हम तू पता कहलियै। करी हैं पता करी अपना पप्पा से पूछी बाबू के बारे में। कथी पापा से पूछी हाँ। वएह बात कहलो नहीं पता हाँ, छै तऽ नहीं तऽ बात बाबू के हम- बारे में पता हमरा पापा के पता है तब ने करे हमर भौजी अब हमरो बहु करते हाँ तऽ चला। करे तो बहुओ का तू बेटियों के लगा दे सबके लगा दे ये भौजी यहाँ जेबै फॉर्म नहीं तॉर्म जेबै। कोनो यौ, भरे वाला अहाँ बात जेबै, नहीं। हम आबै छी हाँ। जाउ अहाँ जाउ अहाँ तऽ जो कहबै तऽ जो हाँ, तऽ जो आबै छी जेबे हमर लाश करब, केला जेबे करब। करब से बुझलियै ने? तोरा करे कह तऽ ओहो लगा देता ओते फैक्ट्री हाँ, बड़का है हाँ तऽ हमरा बारे में सोचे बुझले हाँ। हम 5000 रुपया कमाइ छी 10000 रुपया तो भैया भौजी तहूँ जा भौजियो जेतै ये आबै छै तऽ जल्दी हम कहि दै छियै हाँ ठीक आब छै बात कहि कहै दियौ, छै, मनसा सुनने छी। बात कथी बात के नहीं तऽ हमर कनिया आबऽ ने दुनू साथे आबऽ ने बात कर लिअ।